साथ जिएंगे साथ मरेंगे, प्यार किया है प्यार करेंगे। खाना खेले रे? हाँ मैं खा लेली। हाँ? कहलियै कने आबै छै, लेट भऽ रहल बड़ है। सुन, एकटा बात कहै छी। की? कहलियै कि भऽ गेलै माय खाना? रात खाना देखी, भानस सबेरे कऽ दै छी कि दुनू भाई खेबै आ काम उम देखबही कतौ। घूमे लए चलि गेल तऽ की? घूमऽ लए। स्टाइल ने देखी छोटका छोरा की, ई कानी बना के आँख में जेना बुझा कहलियै नीक नीक जकाँ भैया जकाँ बाबरी। आइ काल्हि के फैशन भऽ गेलै, स्टाइल हम कटेलियै। हाँ, एनाहिते फायसा रखने रहो। ई फैशन एकटा माथ छौ आ 75 गो फैशन एहि पर सुन लगने। माय, तू हमरा तोरा के लेट नहि भऽ रहल, पता हम छौ। जाइ छियौ। सुन ने बुआ रे, एकटा बात कहऽ के छलौ तोरा। की? कहलियै गाँव वाली काकी नहि छै? हाँ। तऽ ओकरा नैहरामे एकटा लड़की छै, तऽ सोचलियै आब हमरासँ नहि होइ छै किछो आ कथी रतौनी भऽ गेलै से सुझबो नहि करैए आब हमरा नीक जकाँ रातिमे, तऽ भानस हाँ उनस कऽ भैया के बियाह करा दे, भौजी रहते लड़की घर। नीक छै। हाँ। पाइ कौड़ी ओते नहि देतै लेकिन आदमी देख मैं, तू हमर शादी ब्याह के टेंशन नहीं ले, हम शादी ब्याह भी नहीं करबो। आबे देखी। नहि तऽ ई हम शादी नहि करतै लेबै तऽ हम तऽ केना बाप करबै? जिन्दा छौ जे बाप लेतौ। तोरा मन होतो तू कह ले, हम नहीं करबो अभी। हम हमरा चारि अभी पाँच शादी साल नहि बियाह करे के बहिने, तू जेठका छी तऽ तोहर। अरे हम नहीं करबो शादी, हम कह देलियो ना, हम शादी ब्याह नहीं करबो, तऽ हमरा शादी ब्याह के बारे में सोचबो नहीं करिया तू सब। देखी, एना करतै तऽ लेकिन शादी बियाह सुनते किया भागि जाइ? की जाने गेली, एते सुन्दर लड़की छी आ बिना मंगले दियली वाला छिपते छी, कऽ लीती। उ नहि कहतौ यो, तू बात चला, शादी करा तब ने हमरो बाद में होते। असगर में समझैया ही तो कि भैया कला। अच्छा, इहो होते। चल। चल, खाना बनि सबेरे गेल है? भानस कऽ दै छियै, ओतैयो रहै छै घुमन, तू भोतिया जकाँ घूम, चल। तऽ रहि गेलै एहि सबटा बात एकरा कहिए देबै। आखिर छुप छुप के कब तक हमसब भेंट करते रहबै? आबि गेलियै? कते टाइम लगा दै छियै अहाँ आबैमे? अहाँके देखै छी ने इंतजार करैत तऽ हमरा नीक लगैत रहै छै। जब जब अहाँ तड़पैत रहै छी तऽ हमरा देखैमे अच्छा लगैत रहै छै। अच्छा अच्छा, बढ़िया है ने। हमरा हमरा तड़पा के अहाँके बड़ नीक लगे। सुनू ने। कब? कहली कि आखिर छुप छुप के हम दुनू गोटा कब तक मिलैत रहबै? कब तक? हम्म। ये छुप छुप के मिले के मजे किछु और रहै छै। ना, आब छुप छुप के नहि मिले, चलू दुनू आदमी शादी कऽ लै छी। शादी? हाँ, एहि दुआरे कि बुझियौ हमर माय जे है ने शादी बियाहके बात कऽ रहलै, कहै तू शादी कऽ ले बेरे ने, ओना हमरा दिक्कत होइए, हमरा नहि सुझाइ है, ताहि दुआरे हम चाहै छी कि हमरासँ शादी कऽ ले। चलू, अहाँके बियाह कऽ के हम घर लऽ चलै छी। देखियौ, समय हुअ दियौ, शादी तऽ हेबे करतै, कोनो भागल जाइ छै? आब कते इंतजार करबै? आब इंतजार ज्यादा नहि करैके छै, भऽ गेल। आब आइ अहाँ कहलियै हन तऽ दू चारो पाँच दिन आओर रुकू ने तऽ। अरे आब हमरासँ बर्दाश्त नहि होइ है। अच्छा। अहाँके जुदाई हमरा नहि आब सहल जाइ है। तऽ हमरे कहाँ बर्दाश्त होइवला छै? तऽ तें दुआरे कहै छी कि चलू आब दुनू गोटा शादीके बंधनमे बनि जाइ छी। देखियौ, शादी तऽ हम अहीँसँ करबै, ककरो आओरसँ थोड़ी हम करै वाली छी। ताहि दुआरे दू चारि पाँच दिन आओर रुकू ने तऽ शादी कऽ लेब की? अच्छा ठीक, फेर दू चारि दिनके बाद फेर नहि होइके चाही दू चारि दिन की? कुछो नहि हेतै। दू चारि पाँच दिनके बाद मन्दिरमे जेबै, दुनू आदमी शादी कऽ लेबै आओर एन्ही से एन्ही अहाँके घर चलि जेबै। साथ जिएंगे साथ मरेंगे, प्यार किया है प्यार करेंगे, होंगे ना कभी एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम, कह दो ये जमाने से ओ सनम की। जमाना से कहैके कोइ जरूरत नहि छै, बस अहाँ तैयार छी, हम तैयार छी। जमाना तऽ खाली देखैके काज करतै, हम करैके काम करबै। हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे, तुमसे ही प्यार किया है, हो तुमसे ही प्यार किया है, तुमसे ही प्यार करेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे। आब की, आब तऽ ई प्यारके रिश्ता जन्मो जन्म तक रहतै। हाँ, जब जब जीवे ने तब तब अहाँ से प्यार मोहब्बत करते रहबे, अगर मरियो जेबे तैयो करते रहबे। ई सब बात नहि बाजू। अच्छा ठीक है, सॉरी। सुनू ना, आब लेट भऽ गेलै, जाउ अहाँ घर, ठीक है? हमहूँ जाइ छियै, तऽ कोइ देख लेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै ने। ठीक छै। कि गाँवे घर फेर तऽ एबै ने है। काल्हि? हाँ, काल्हि आयब पक्का। बाय। जाइ छियै। अरे चाचा सुनू सुनू अहीं बड़ा नहि मुस्कुराइत जाइ छी एकदम हँसते। यो हँसी तऽ कभियो कभियो बदलि जाइ है अथी गम मे। की? अहाँके तऽ सब पता है ने, वएह छोरी से जे प्यार करै छियै से हम तऽ चुपके चुपके प्यार करै छियै, ओकरा पता है नहि है, ओकरा लए हम जानो दै लए। मतलब एक तरफा प्यार भऽ रहल है? हाँ, हम तऽ पूरा। पहिले रात सुनै छी एक तरफा प्यार होइ है। तोरा सब पता है तैयो तू कहै छै एना ओना कि जहाँ सोचै हमरा छी। ई नहि पता है, ओ लड़की तोरा से नहि ने प्यार करे? हँ नहि, ओ नहि करे, लेकिन हम चाहै छी ओकरा जे कहबै ने कुछो तऽ मानि जेतै। तऽ मानि जेतै, विश्वास है तोरा पूरा? हमरा तऽ पूरा विश्वास है। तऽ प्रपोज कऽ के देख। केना? वएह हिम्मत नहि काम करे, बताबऽ ने कनि। प्रपोज करे के बतबे कोन बात है, गुलाब के फूल जे छै लऽ लिह, प्रपोज करिहे, जब गुलाब के फूल लऽ लेलक। गाँव घर में गुलाब के फूल कतऽ से आनबै? ओनाहिते नहि होतै सीधे। प्यार में देखल जाए है, देख। इहो इहो फूल से इहो फूल से भऽ जेतै। अगर प्यार सच्चा करैत हेतऽ, इहो फूल से लऽ के चुमि लेतै तोरा। अच्छा तऽ बुझि जा हँ कि हमरा प्यार करे है, तब तू प्यार प्यार के इजहार कऽ दिह। देखो, तें दुआरे तोरा हम सब बतबै छौ, तू हिम्मत दै छौ, हमरा नीक लगे है आ तोरे हिम्मत पर आई ओ पक्का ओहि छोरी के हम कहि देबै। प्रपोज कऽ दिह, जा। बुझि गेल? हँ, ठीक छै, जा। ठीक है। गेल छै, सुखतै तब ने। की करै छी? अरे कनि काज देखै छथिन, गैस नहि छै, सठि गेलै तऽ कहलियै गुल्ली बना लै छी। आबू तऽ बैस। ओ एतबा टाटा गुल्ली बनबै छी, देखियौ। अरे गुल्ली वाला चूल्हीमे अथी एते करबै, भूसा एहि वाला मिला के चूल्हीमे। चिपरिए पाथ लेती। चिपरी ओहिमे नहि हेतै, ताहि दुआरे सरी वाला बनेने छी। ओ बुझलखिन तऽ की ठीक छथिन ने? केना हँ केना कयलखिन ठीक हमरा छी। अङ्गना? कहलियै कोनो कोनो गप करऽके छलै अहाँसँ, तऽ कहलियै जाइ छी एहि बेर खाली होब, लेकिन देखलियै काजे करै छी। तऽ की भेलै, कहथुन ने। कहलियै कि जे बड़का छौड़ा ला एकटा लड़की तैयार तऽ नहि छै शादी ला, लेकिन हमरा बुझै लाजे कहै छी कि हम बियाह दान एखन नहि करब। तऽ कहलियै कि जे एकटा देखतियै लड़की नीक। देखथुन लड़की नीक कऽ जे लेतियै, कियाकि आब हमरासँ नहि होइ छै, बहुत एहन काज छै जे हमरासँ नहि सम्हरैत रहै छै, तऽ घरमे एकटा करऽवला चलैतियै ने तऽ ठीक। ओ तऽ छेबे करे, घरमे करऽवला सबके चाहै छै जे बेटा जवान होइ छै तऽ पुतोहु चलि आबै घरमे, से पहिले कहौत। लेकिन देखथुन एगो चीज, समाजमे जे चीज लोक देखै है से चीज लोक कहै छै। आँय, आइ हिनकर घरवला दोसर मौगीके लऽ कऽ भागि गेलै। आँय, ओकरा नामसँ ई मांगो तांगो धो देने छथिन सब चीज, राड़ मसोमात आब भऽ गेलखिन। तऽ इएह कहब जे नीक व्यक्ति जे हेतै, जे बेटीवला, से हिनका घरमे करतन बेटासँ बियाह। ना तऽ हमर घरवाला कहलकै तऽ हमहूँ उड़ि गेलियै की जे हमरा उल्हन दै छी, परतर दै छी। अरे ई नहि उड़ाइ गेलखिन हँ, जकर लेकिन बाप घरवाला महतारी तऽ मरि जाइ छै उड़ाबे ओकरा जाय केलखिन जनमल के ने। बियाह नहि होइ छै, तऽ ओकरा बेटा पहिले। बेटी के बियाह नहि होइ अरे छै। तऽ जेहने छथिन तेहने से करथिन ना, से पहिले कहौथ। जे अहाँके कहऽ के की मतलब? अरे हमरा कहऽ के कि मतलब कोनो छै कोनो छौरी रान मुसमात होतै तकरा से हम बेटा के बियाह कऽ ली? राड़ मसोमात छै ओकर बाप चलि गेलै ककरो लऽ के तऽ ओकर बेटो अरे घुमा तऽ बात सुनथिन तब ने, पहिले लबर लबर करथिन तऽ भऽ जेतन। कहै छी ओकर राड़ मसोमात छै, ओकरा दूटा बच्चो छै, तऽ ओकरा से जे बियाह अपना करथिन बेटा के तऽ करा करा लेब। हम अपना अपना बेटा बेटा के करा करा लेब, हमर घरवाला भागि गेलै। ना ना, अहूँ के घरवाला के चलि गेल है शमशान में। नहि, घर शमशान में मरघटिया गेल में छै चलि कि नहि, गेल। मरघटिया में गेल छै कि नहि, तऽ अहूँ के तऽ मरघटिया में चलि गेलियै। कहै छी। हमरा जे कहै छी तऽ अपनो तऽ वएह भऽ गेलियै। ये ससुर के आँय? पेंशन के ससुर के ई पेंशन घर के। उठैले छी, खाय पर तऽ आफत छौ, तऽ रोटी हमरा पर तऽ तऽ उहे उड़ै छौ। ससुरो के पेंशन से बनेने छी, अपना टुटली मरैया है तऽ कहियो ने बना लै छी। भगवान तऽ बाप ने से मारबो, अहूँ अपना तऽ भैया हमरा के से से चुपचाप उठैलियै। भाग हमरा अंगना से। उठेल हेतै, तोरा अंगना से धऽ ले थूक। थूक ही कहाँ के रहै इधर। कहै छै जान देखने जाओ आ थूक मेलने जाओ एहने एहने जगह पर, जेहने रहतै तेहने से ने बियाह करतै। छै संस्कारहीन आ कहतै जे गाँव समाज के लोक हमरा नीक लड़की से बियाह करा दे बेटा के। आइ छोरी के हम पक्का कहि देबै। आबै है। ए सुनू सुनू ने, ओ, अहाँके हम बहुत दिनसँ जे है ने प्रेम करै छी आ बहुत चाहै छी अहाँके, हम शादी करै लए चाहै छी। ई कथी बाजि रहल छी? अहाँके पास दिमाग आर यऽ कि नहि यऽ? देखियौ, दिमाग है तेँ ने कहै छी अहाँके। जहियासँ हम देखलियै बुझियौ पगला गेलियै, पढ़ै लिखै हमरा मन नहि लगै है, बुझलियै? राही हमर मुसाफिर प्यार स्वीकार करू ने, करू ने। सुनो, प्यार मोहब्बत ना कोई बाजार के खिलौना नहीं छियै ने, जे भी देखियौ। पसंद हेतै ओ खरीद लेबै, खेल लेबै, फेंक देबै, ई सब ने हम प्यार ओहन प्यार मोहब्बत। नहि, हम एहन प्यार करै छी कि हम सीधे प्यार कऽ के सीधे शादिए करब अहाँसँ। अहाँ हमरासँ प्यार करै छी और हम केकरो और से प्यार करै छी, ताहि दुआरे अहाँके प्यार हम स्वीकार नहि करि सकै छी। ओह, समझ देखियौ, गेलियै? हम बहुत दिनसँ चाहै छलियै कि अहाँके कहै छी अहाँके, लेकिन ककरासँ प्यार करै छी अहाँ? कोई ओ और नहि छी, ओ अहाँके बड़का भाय छी, हम ओकरेसँ प्यार हमर करै भाय? छी। हँ, हम ओकरेसँ प्यार करै छी और मरितो दम तक हम ओकरे अच्छा रहबै और वएह ओकरेसँ दुआरे प्यार बियाह करबै। करै लए नहि चाहै है। और ओकरा सिवा हम केकरो और से प्यार नहि करबै। और आइ अहाँके हम समझा देलहुँ, आइ अच्छा दिन ओ से हमरा कहत प्यार रास्तामे नहि करै छी तऽ हमरा से करबै ना? नहियो हमरा से करतै ने तैयो हम ओकरे से करबै। ओकरा सिवा हम केकरो और के नहीं देख सकै छी। आइ के बाद हमरा ई अच्छा बात नहीं ठीक है, अहाँ पहिले जाओ, तकर बाद हम इएह दुआरे ओ बियाह करै ला नहि चाहे। रुक, हम माय के कहै छी। गोर लागै छी भैया। हाँ, खूब खुश रह। की हाल समाचार? ठीके छै। कतऽ गेल छल? गेल छलियै वएह चुंगली ओतऽ गेल छलियै तऽ कोनो गपे करऽ गेल छलियै, लेकिन जा देथुन। हमरा कहऽके मतलब छी भैया हाँ कि हमरा बेटाके बियाह नहि भऽ सकै छै। आँ कहली एकटा लड़की अहाँ बता दिअ से तऽ हमरा एते उलहन दिअ लगलै, अहाँके घरवला भागि गेल है, कोनो मौगीके लऽ के चलि गेल है, अहाँ माँग धो नेने छी ओकरा नाम से, मतलब तेते हमरा उल्टा पूरा निकलकै भैया जे हम की कहियै हिनका। अच्छा चुगली के ओहिठाम गेल हाँ। छल? हाँ, चुगली मौगी जे- हाँ हाँ, बेटा के बियाह के हम लेल। बेटा के बियाह लए कहलियै एकटा नीक लड़की कतौ होतै तऽ रहतै, अच्छा। कऽ लितियै। हाँ। दूटा छै ने तोरे ऊपरे, तऽ पहिने जेठका के करबै तब ने छोटका लेल सोचबै। आ देखक एहिमे बात ई होइ छै जे कतौ जे लोग रिश्तेदारी करै छै हाँ तऽ पहिने ई देखै छै कि परिवार केहन छै, ओकर खर खानदान केहन छै, ओकर पूरा बैकग्राउंड एम्हर ओम्हर सब पता करै छै। आ तोरा तऽ बुझले छह कि तोहर घरवला जे कुकर्म केलकऽ, आँय, आ कुकर्म कऽ कऽ जे भागलऽ, जाहिके कारण तोँ अखन तक जे छै से विधवा जकाँ रहै छह, तऽ ओ तऽ ठीके कहलकऽ ने? हाँ, किया नहीं ठीक कहलकै? हिनको कह के मतलब इएह छी कि हमर घर वाला ककरो लऽ के चलि गेलै तऽ आब हमरा बेटा के दुनू के माथा मौरी नहीं चढ़तै। हम मरबै तऽ कोनो समाज बहक पता हमरा आग नहीं देतै। अरे आँ? हम से नहीं कहै हमरा नाम पर छी। हाथ नहीं धोतै, हे रे, ना, ना, हाथ मुँह नहीं चमकबै छ। जुठेतै। अपना घर में देखबे नहीं करै छथिन, दोसर के टेका निहारने घूरै छ। है तऽ तोरा नहीं बेटा के कहै। नीक घर में बियाह हेता। भैंसुर है? जकाँ रहत। है? नीक घर में बियाह हेता। हाथ धरबै आ रगड़ा लगबै लखन। कहक ना जे केहनो लड़की हुआ हमरा बेटा के बियाह करा, किया? नीक घर में नीक हमरा लड़की। बेटा के हैं? घेर लटकै हैं? छी, हमरा बेटा के घर में जत्ता भऽ गेल। नहीं नहीं तऽ भगवान ककरो हम बेटी फेकल नहि नहि छै, फेकल नहि फेकल छै नहि छै। जे तोरा सन बेटा के दऽ देता। ना, हैं? अपना जकर बेटी के जब बुढ़वा से कह देली से बुझै छै पाइ लऽ के, अगे। अपना बेटी के कल से बुझै छै। अगे लड़का हाँ? बूढ़ नहि होइ छै, बेटा धन ठाठ से बेटा, रहै छै, कतौ चारि चक्का नीक गाड़ी लगतै, पर हमर देखियही बेटी तू। चढ़ै छै। नहि कहै, ए, ये साला दुआ सब में झगड़ा कहलकै लगल जे रहै छै। तोरा बेटा के बियाह नहि तोरा हेतै। कहले, हाँ, रे एहिना तोरा कोनो लड़की रे छोड़ि के लऽ कऽ भागि बेटा जेतौ। के बियाह करबै आ सब से तोरा मोछ पर मुतवा देबौ। हमरा मोछ बेटा के पर? बियाह हाँ, करबै करे आ ना। दुनू पुतोह से तोरा मुँह में भागै भगवान हेतौ, हेतौ कोनो ओहने घर में। भागा ना। कहलकै जे हमरा दूसै छथि, कहै छै नहि कि अपना 17 घर में मुंह मारैत रहैया। की करू समझ में नहीं आवे हमरा, छोरी तऽ कुछ से कुछ। की हो कालू भाई? चाचा बैठो बैठो। हैं? की भेलो, बड़ा उदास बैठल छ? कुछ समझ में नहीं आबि रहल है। तोरा जे कहले छले छोरी के बारे में, हाँ, ओकरा से हम एते प्यार करै छियै कि हमर दिल अभियो फटे है। ओ छोरी के हम कहलियै, इजहार करे गेलियै कि हम अहाँ से प्यार करै छी। अब ओ छोरी जे बतेलक तखन से तऽ हमर दिमागे काम नहीं करे है। की बताओ। कहल, की कहलक तोरा? हमर भाई भाई बड़का ने, हाँ हाँ, ओकरा से छोरी प्यार करे है। अब बताब, हमरा प्यार के बीच में हमर भाई रोड़ा बनि रहल है। की करू समझ में नहीं आवे है। हमर भाई है, कुछ कहियो नहीं सकै छियै। कहावत है कि अथी में कबाब जे बन जाए है, हड्डी में कबाब, बुझ गेल? हाँ। ओकरा हटबै के प्रयास कर न। केना की? जुग नहीं देखै छ, प्यार के लेल कुछ भी करे है। हाँ, मतलब भाई के मारिए दी। दिमाग लड़ा। देखा तू चचो छा दोसो छा, तें तोरा हम मानै छियै बढ़िया से। तऽ तें ने आब हौवे दिमाग कहै हमर छियौ, काम करे, हौ हाँ। करै छियौ एहि दुआरे कि दोस्तो मानै छौ, हमरा चचो मानै छौ, दुनू बात मानै छौ। ओकरा मारि देब तऽ ओ छोरी से पक्का हमरा भऽ जेतै। पक्का भऽ ओ बुझतै आब कतऽ जायब, चल एहि भाई से कऽ लै छी, तब तोरा से जे है से प्यार के इजहार कऽ देतौ। ठीक है ना? ठीक है सार, हमर भाई हेतै ला की सीधा जेबै गर्दन दाबि के मारि दै के कोइ प्लान सेट कर ओकरा, बुझि गेलहक? देखऽ कि अगल बगल में कोई सुना नहि, आ बस प्रेम से बैसाबऽ। आब कनी हमर हिम्मत बनल। ठीक ठीक है, है, जा। जा छियै अखने। हाँ, अखने हम देखाबै छियै करनामा। ठीक है, जा। मंगल छै? हाँ, देखी जहन तहन एकरा देखै छियै तैयारी भऽ के कतऽ जाइ छै? कहाँ कतौ जाइ छै, मैं घूमो फिरे ला नहीं जइयै। छोटका कतऽ गेलो? पता नहीं कतऽ गेलो छोटका। सुन ना। की? कहलियै बौआ रे, एक तऽ बाप एहन कुकर्म कऽ के सरधुआ चलि गेलै जे हमहूँ ई भिखाइनके दशा भोगै छी आ दुनूके नानीटामे छोड़ि कऽ सरधुआ दोसरके मुँह देख लेलकौ तऽ दुःख सुख काटिके पोसलियौ पाललियौ दुनूके एते बड़के कऽ देलियौ। आब तू दुनू मिलके हमरा ने सम्हारबै, हमर पेट भरबै। कहलियै किछु एहन काज नहि करिहे दुनू, ताकि जाहि बापके इज्जत नहि छौ ओकरा बारेमे नहि सोचके कम से कम हमरा बारेमे सोचिए कि माय एते दुख तकलीफ से पोसले पालने यऽ हमरा। कैला तू टेंशन झूठे ले लै छै आँय? कियाकि उलहन दैया अखनो हमरा कि घरवला एहन कऽ लेलकै अरे ओहन कऽ कहे लेलकै। वाला के कहे दही आ ओनाहिते कहिनो लोक नीच उच कहतौ। जे होतै रे बौआ तऽ कहतै बापे पर चलि गेलै दुनू बेटा, एहि लेल किछु नहि करिहा गलत। एहन कुछो कोनो नहि छौड़ी देख, मौगी के फेरा नहि। छोटका अपन जे करतो से करतो, लेकिन हमरा पर तू पूरा भरोसा रख, विश्वास रख कि हम एहन कोनो काम नहि कर से नहीं रहतौ तऽ हम करिहे तोरा रे शादी बाबू। बियाह करे लए एहन नहि कुछ कहि नहि दितियौ आँय? सब उलहन दैया कि अहाँके घरवला दोसर अच्छा के सुन लऽ के हमरा चलि लेट भऽ गेल, हम जाइ छौ बुझली, बहुत दिन टाइम भऽ गेल कन। ठीक। कहाँ जाइ छह सुना ना? की कतऽ जाइ छह? आ जाइ छै कनि ओहि टोल पर हमर दोस्त नहि रहै, ओते जाइके है। सबेरे चलि नहि हमहूँ आबै छियौ भैया जरे, हमहूँ चल चल। देखी तू कथी लए जेबही हमरा साथे? ओनाहिते चल, हम तोरा जरे ओन्नी हमरो तू ओहि टोला जेबह ना? हाँ। ओहि टोला से अगुलका ओन्नी हँ नेगरा के बेटा, हम्म। ओकरा से कनि हमरा मिले के है। देखै ये हमरा साथे कतऽ जेतै? अच्छा ठीक है, चल बे तऽ चल हमरा साथे। चल कतौ नहि जइहे, आबै दोसर छियौ। जगह दुनू भाई चलि अइहे। दुनू निकलै अंगना से तऽ करेजा थर थर कपैत रहै। रे आब तू हमरा साथे साथे कहाँ जेबी? जो ना तोहर रास्ता ओन्नी से ओहि टोला जेबी ना, हम हमहूँ एन्नी जाके। आगे तक जेबै, हमहूँ आगे तक जेबै। देखै तू जे है ना सुन ना, जो ना करे हमरा दोसर जगह जाके कन दोसर अर्जेंट काम है तऽ तू हमरा तऽ पीछा हमरो देले बात छै। बुझ ना, हमरो दोसर जगह जाइके है। जो तू ही जो, तऽ हम लौट के चलि जाइ छी घर, सबसे बढ़िया हम जाइ छी। ना हम ही जाइ छी, जा। समझ सुना में नहि। एहन नहि होतै, बतेबे के छै। सुना एगो बात बतबे के छै। की? वहाँ तऽ मैच छलै तऽ हम डर से नहि कहै छलियै। कह ने यार, खोलि के कह ने, कथी कहै लए चाहै छी? देख अब बड़ भाई तू छह, तोरा हमरा अथियो होइ है, केना कहियऽ, मतलब ओ छोड़ी नहि है जकरा से मतलब ओकर बेटी जे है, सुनै छह तू ओकरा से प्यार करै छह। बताब बड़ भाई छह, हम कहलियै तोरा बियाह शादी करबऽ, ओ छोड़ी की कहियऽ हम एखन। की कहै लए चाहै छी तू? खोलि के तू हमरा कह ने। मतलब हम कहै छियै कि ओहि छोड़ीके चक्करमे तू नहि रह। अच्छा। ओहि छोड़ीसँ हम प्यार करै छी, अब बताइए दै छियै, खोलि के कहै छह तऽ हम बताइए दै छियै। आ ओ छोरी तोरा से प्यार करे हो? नहि ओ छोड़ी नहि करे। तब प्यार एक तरफा नहीं हुई है, बुझली ना? प्यार दो आत्मा के मिलन हुई नहि है। तऽ हम की कहै छियै आ कि मान ली कि तोरा जे लड़की पसंद हो तकरा से तू प्यार करबी, लड़की तोरा पसंद कर दू तकर बाद ना। हम ओहि आ हम लड़कीके जे है बड्ड पसन्द करै छी। तऽ तू ना करै छी, लेकिन तोरा नहि ने पसंद करे। आ हम ओ लड़की से दिलो जान से प्यार करै छियै, ओहो हमरा से प्यार करे है, बुझली ने? तऽ खैर इहे में रहतौ कि तू ओकर पीछा केना छोड़ि दही। हम चाहै छी तू पीछा केना छोड़ि दह, मतलब त्याग दह छोड़ि। बात समझे के तू कोशिश केला नहि करै छी? हम ओकरा से प्यार करै छियै, हम ओकरा बिना नहि रहि सकै छियै, ओ हमरा बिना रहि सकै तऽ छियै। हमहूँ ओकरा बिना नहि ने रहि सकै छियै। देखी ई तोहर दिमागी हालत खराब हो, बुझली ने? दिमाग तऽ तोर सठिया गेल हन, आब की तू कही। बात समझे के कोशिश कर, बहुत जल्द हम ओकरा से शादी करे वाला छियै आ भाभी बना के हम घर लावे वाला छियै, ठीक है? आ तू ओकर आगे पीछे नहीं करिहा, नहीं कुछो कहिए, बुझली? शिकायत नहीं आबे के चाही, जे हम कहि देलियौ। और हाँ याद रखिया, ओ हमर है आ हमरे रहते, हमरा सिवा केकरो नहीं भऽ सके है, से सोचि ले। हमर है नहीं रहते नहीं।